तऽ भइए गेल तऽ आब तरकारी कऽ लू ने। कैला रहै छी हटो बर्द मुँह लटका के बैठू। बना लै छी भौजी। कहलियै माय कहियो नहि आब भेटतै भौजी यै। माय नहि तऽ नीक एक रत्ती नहि हमरा लगैया। ये बौआ कथी कहै छी हमरा कहू ने। आइ देखै छियै ओकरे चलते हमरा हाथ टूटि गेल, एहन हालतमे बैठल छी। आँय हमसब कोनो हाथ पर हाथ धऽ के बैठल छी की? हम जियान त्याग दू तऽ अहाँके माय चलि आयत घरे? नहि खोजबै भौजी तऽ केना होतै? कोनो ने कोनो धरानीसँ तऽ मायके खोजऽ पड़तै। माय केना रहैत होतै, नहि रहैत होतै। कथी कहै छी कहू ने। एगो जे अहाँके भैया हबा ओकरा देखै छियै केना रहैया बौआयल। नहि ओकरा नौकरीके फिकर है, नहि खेत पथारके फिकर है, नहि घरके फिकर है। आ हमर तऽ बाते छोड़ि दियौ। जा ई फोन केला कनिका। हेलो, कतऽ छी? घरे? हँ हम घरे छियै, कहू ने की बात? घरे छी ने? आ कथी कहलियौ अथी साइड में कोई हेबो करब? हँ है। उठ के साइड में जो तऽ तोरा से एगो जरूरी बात करऽ के है। हँ होतै। उठ के कला चलि गेलियै ये से दूर कथू करू बंठे घर वाला पे एते छोहर मोर दुनू प्राणी के बीच में हम कला करू। हँ कहू ने कथी कहै छी? अकेले छी अभी। कहलियौ कि बहुते खुशी के बात है आ तोरा कहबो ने तो तोरो बहुते खुशी लगतो। आइए एहन कोन खुशी के बात है से? कथी भेलैया? कहलियौ कि माय मिल गेलै। आई माय मिल गेलै? हमरा नहीं विश्वास है से माय मिल गेलै। हे भगवान गोर लगै छी। ये जल्दी कहू ना माय से हम भेंट करबे। माय कतऽ है? माय से भेंट करऽ के हो ने तो चुपे चापे तू घरे आ। हाँ ये भौजियो सब बड़ टेंशन नहीं के जाइ छी कहि देला भौजियो सबके। है रुक, ई बात तू केकरो कहली ने तो तोरा साथे की होतो ने से तू अपने बुझ जो। ई बात केकरो नहीं कहिए तू आ चुपे चापे तू घरे चलि आ। होते लू नहीं कहबे। भौजी हमरा जाय पड़ती, बड़ जरूरी काम भ गेलै। आइए कतऽ जाय पड़तै? कोन एहन जरूरी काम भ गेलै से अहाँके छेबीते जाय पड़त? नहीं भौजी हमरा जाय पड़तै, हमरा ससुर के बड़ जोर मन खराब भ गेलै। आइए जाय लागी तऽ कहै छै जाय पड़तै आ एके राति में अहीं कथी कहबै अहाँके ससुरा के आदमी? आइ मतारी नहीं तऽ भौजाई खलिए हाथे पठा देलखिन। आइ भर रहू काल्हि चल जाए, बना उना के देब कोनो चीज। छोड़ू भौजी ओहि सबके सनेस तनेस के लपौरने नहीं पड़ू, हमरा जाय दू भौजी बड़ जरूरी। हाँ लू जाइ छी तऽ हमरा कथी कहै छी, आब अहाँके इच्छा। लेकिन एगो बात फिर बाद में नहीं अब जस देब हमरा कि हमरा भौजाई नहीं कुछो कह देलक से बात। होती भौजी हम अहाँके केला अब जस देब। अच्छा चलू पहले घर में देखिए। अभी हमर सासू माँ कते कमजोर छै, ओकरा कनिका ताकत के सामान सब खियाबऽ पड़तै। दूध सब देबै ने तऽ कनिका ताकत अयतै देह में। दूध तऽ गरम भइयो गेलै, अब एकरा उतारियै कथी से? देखबो नहि करै छी। माय ई पी लू। कथी है मेहमान एहिमे? माय दूध है, अहाँके लागी हम गरम कऽ देलियै, लू ने पी लू ने। मेहमान अहाँ झूठे के कैला परेशान होइ छियै? माय एहिमे परेशानी के कोन बात है, ओ तऽ हमर फर्ज है ते अहाँके सेवा करना है। हमरा दूध पिए के मन नहीं करे हवा मेहमान, मन तऽ तीत है हमर। माय अहाँ नहीं कुछो खेबै पीबै तऽ अहाँके शरीर में केना ताकत होतै से कहू तऽ। ई पी लू। मेहमान छोड़ि दू ने, अहाँ पी लू जाउ। नहीं, हम नहीं पीबै, अहाँ पी लू। लू लू ना। अहूँ ने मेहमान कते जिद करैत रहै छियै। लाउ मेहमान। मेहमान हमरा दूध पिए ले केना ने केना मन करे है, नहीं मन करे है पी दूध। My मन खराब रहे ने तो कोनो चीज नहीं खाए में बढ़िया लगैत है। लाओ हम अपने हाथे पिया दै छी, लाओ दस। मेहमान जिद नहीं करू न, हमरा नहीं पिए के मन करे है। एहिमे लाज अहाँ केला मानै छी? हमहूँ तऽ अहाँके बेटे छी ने। आँय से बात नहीं है मेहमान, हमरा पिए के मन नहीं करे। अहाँ जिद करे छी तऽ लाओ हम पी लै छी अपने हाथ से। लू पीलू तऽ। आ कहली मेहमान संध्या के फोन केली आबे के लागी? My अहाँ भेटलिए तो सब कोई के देखे छी बहुते खुश है, तो अते खुशी के बाद हम ओकरा केना नहीं कहबै? हम ओकरा कहि देने छी, अहाँ चिंता नहीं लू, ओ अबित होते। मेहमान जै बेटा के अपना कोख से जन्म देली, 9 महीना पेट में रखली, ओहि बेटा से तो सुख प्राप्त नहीं है, लेकिन बुझा है पिछला जन्म में अच्छा कर्म केने हेबै हम, तै के लागी जमाई के रूप में अहाँ छी। My फेर अहाँ झुट्ठी के कथी सब सोचे छी? नहीं सोचू, ओना औरो अहाँ के तबियत खराब भऽ जायत। आ नहीं कानू तऽ अहाँ चुपू तऽ। मेहमान हमहूँ सोचैत रहै छी ओकरा सबके याद नहीं करबै, लेकिन ई मने नहीं माने है। कहुना है तऽ बेटा है, केना के मन मानि जेतै एके बेर? My अहाँ टेंशन नहीं लू, जब तक हम छी ने अहाँ के कोनो चीज के दिक्कत नहीं होय दे। लू my पीलो तऽ, पीलू तऽ अहाँ। आ नहीं कानू पीलू। पिए छी रुकू ना। बाप रे बाप, दुनू my आ बेटा के देखै छियै बड़ा हंसी खुशी, की बात छै समधिनी? नहीं कोनो बात समझी, आओ न बैठू न, मेहमान कहे दूध पिए के लागी। समधिन बहुत खुशी का बात, हम ई कहलू कहियो ना हम सोचने रहिए जहाँ भेटबै my आ बेटा जकाँ एते प्यारा मलार देखबै, आ यहाँ पाके हमर बेटो पठिया आइ सुधरि गेलै। हे भगवान, हम यहाँ हंसी खुशी देखै लए चाहै छी समधी। समधी अहाँ बहुत खुश नसीब छी जे अहाँके राम सनक बेटा अहाँके पास यऽ, हमरा पास देखू कोई नहीं है। समधी एहन बात जे बजै छियै कि पठिया अहाँके बेटा नहीं यऽ, बेटे जकाँ करैया, अहूँके मार पार देखै छी बड़ी नीक छै। हौ बाप, तू कथी गप में माई के लगा देल? दूध तो पिय दह। हौ बाप, तू जा न, माई के लाज लगैत होतै दूध पिय में। अच्छा कोनो बात नहीं, नहीं नहीं पीबू समधिन, लाज आइ के कोनो बात नहीं छै। ले हम बाहरे में दलान में बैठे छियो, नहीं कोनो दिक्कत। इया my अहाँ दूध पीलू, हम दोसर काम देखै छी। होते मेहमान जाओ, हम पी लै छी। हमर जमाई हीरा है हीरा, एहने बेटा जे हमरो देने रहतियै भगवान तऽ एना दर दर के ठोकर नहीं खाइ लए पड़तियै। कथी करबै, हमर किस्मते जरल है तऽ दोसर के की दोस्ती। चंदा, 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 या छी? बजबो नहि करै छै। इएह छी। घरे में छलियै आराम करैत, कहू। घर में जे आराम करै छियै से काम धंधा सब भऽ गेल? आइये अहूँ केना अंठिया अंठिया सवाल करैत रहै छी? आँय देखियौ तऽ एगो हाथ लेके हमरा काम कर होतै? अहूँ तऽ चलि जाइ छियै जर सट सानी बहरा। अच्छा एकटा चीज बताउ तऽ, ई अहाँके हाथ जे टूटलै से टूटलै केना? ये अहाँ कहै छी कि बोलू टेंशन नहीं, हमरा टेंशन नहीं। जहिया से जे my घर से गेला तहिया से खाइ नहीं छी, देह में हन नहीं लगे, चलै छी तऽ देह पताइत रहैए टेंशन से। ओहने लड़खड़ाइते लड़खड़ाइते गिर गेली, कमजोरी से गिर पड़ली तऽ हाथ टूटि गेलै। की कहू, हमरा जे है ने कुछ ने कुछ गड़बड़ी बुझाइ कि ई जे अपन घरारी है, घर है, से आब हमरा मतलब जेना बुझाइ कि धर दौड़ैया तेना हमरा बुझाइया कि या कनिको हमरा नीमने नहि लगैया। आइए तेहन बात तऽ लाउ ने कोनो धामी के देखाउ ने घर के। धू धामी कथी करतै, धू कथी अहाँ बजै, धामी गुनी कथी करतै। एकटा काम करै छी, ई घर घरारी छोड़ि दियौ, कोनो जगह अगर मिले है ने तऽ बनले घर कतहु बिकाइ है तऽ ओ लऽ लै छी आ नहि तऽ कतहु घरारी कीन कऽ आ घर बना लै छी आ ओते चैनसँ दुनू आदमी रहब। आइए घर बनावे के बात जे करै छी अहाँ कि पैसा हब रउआ हब से कहै छी बा ये धौआ नहि तऽ कथी करबै सब दिन ओनाहिते से रहू आ ई टेंशन काल्हि ओ टेंशन परसू ई टेंशन टेंशने टेंशन होइत होइत हमर ब्रेंडे खराब भऽ जायत। अहाँ के असगरे एगो टेंशन है, हमरा कोनो टेंशन है? हे भगवान, तऽ ओही लए तऽ कहै छी कि जगह चेंज करै छै, दोसर घरारी लऽ लै छी। हे भगवान, हे जे नीक बुझाइ ना से करू, हमर दिमाग नहि चाटू, हम ओते टेंशन नहि ले सकै छी। अच्छा ठीक है, हम जे करै छी ने आ जे हमरा निमन बुझाइए से हमरा करऽ दिअ, बीचमे अहाँ टांग नहि अड़ाउ आब। किया ने गेलिए उ डनिया है कोन नजर गुजर लगा के गेल हमरा घर दुआर में, हमरा हाथो टूट गेल आ दिन राति रह के टेंशन में डूबल में खाए के नहीं, पिए के नहीं, कुछो करे के। है फेन देख लियौ मुँह में तला लगाओ हमरा माई के बारे में जौन सन बाजब ने तो फेन हम जेन से कह देब, बुझ गेलियै ने? हमरा देने से बाद में करब, जाओ ना नहीं बाजब, जाओ ना कर में बर्तन धोइले वैसे के बर्तन हम दिए नहीं बर्तन ई ना मजतै, एकर बड़का बाऊ बड़का बड़का नौकर पठौती से मजतै, हम जब अपन टूटल हाथ से मजला ने से चाहै छी बुझा एते ने। भौजी कतऽ जाइ छियै तोहर बाड़ी में? ये बुआ नहिरा गेल छलियै, जाइ छी घरे, सब चीज ठीक है? भौजी अहाँके घर दिस हम कहाँ गेलियै कते दिन से, हमरा कुछो नहि था हबे। आई बुआ अहाँके फूफू आयल रहे तऽ चलि गेल? हाँ ये भौजी चलि गेलै, आब जाय जाय खाली करै छलै तऽ कथी करियै, हम पठा देलियै। ये बुआ केहन अहाँके फूफू है, बुझलकै मतारि बाप नहि, एक टुगटा पर ही भऽ गेल, कनी दिन रहिए जैतियै तऽ कथी भऽ जैतियै ओकरा? ये भौजी अब हमरा नसीब में भगवान लिखने हमरा असगरे रहैके, तऽ हम कथी कऽ सकै छियै, ओकरा जायके मन छलै हम पठा देलियै। तऽ ओनी कतऽ जाइ छी बुआ? भौजी एक गोरा के काम लेने छै कि गोबर पाथे के, उहे जाइ छै करे लागे। भौजी सुनू ने, जाइ छी हमरा लेट होए के। हाँ होते, नहीं तऽ मालिक बात कहते। जाओ देखी बेचारी के मतारि बाप के मरते दुनिया अन्हार भऽ गेल। जा हम तऽ बात में लागि गेली, हमरो माई होते घरे अकेले। कते इहो टिनटिनैले है से न जाने। हेलो हाँ भाभी बोलू ना। अहूँ की ना भाभी यहाँ देखू सुनू ना बेटी के लागे। आइए हम देब ना पैसा, कथी लागे ओते टेंशन लेल रहै छी भौजी अहूँ ने? हाँ ये भौजी अहाँ पैसे के लऽ के चिंता करै छी। ये भौजी हम तऽ अहाँके पैसा दऽ देले रहिती, बुझली कि ना? ई हमरा घर में जे छल मनुष्य धोचियाही बुढ़िया से अपने जाय के गेबे कलै आ घर के लाल पट्टा पुर्जा सब लऽ के चलि गेलै। ये हमरा नाम पर पहले संपत्ति होबे दियौ ना, अहाँके पैसे कथी सब कुछ पूरा करब हम। ए भौजी तऽ बड़का राजनीति करी घर में। रुक उहे तऽ टेंशन हिये भौजी, कहाँ उ मरकी वाली भेटबो करै छै से कुछो करिए, ओकरा भेटे ना दियौ तब ना हम कोनो बात करबै, अगाड़ी करू कि पछाड़ी करू से बात। अच्छा लू भौजी लू, काम धंधा पड़ल है, हम बाद में अहाँ से बात करै छी। हाँ होते लू, टेंशन नहीं लू, राखू। ए ई सपना तो हम तोरा कहियो नहीं पूरा होय देबो। बुढ़िया के जते संपत्ति ने पूरे हम अपना नाम पर करबै आ जिंदगी भर बैठ के खेबै। कथी बुढ़िया के हम ओते सेवा फ्रीए में करै छी, ओकर जते संपत्ति ने पूरे हम अपना के छोड़बै। एहि के लागी हमरा कुछो करऽ पड़े। बाबू कनिया ये रहा। हाँ बाबू चलि एली, दम फूलि गेल। कनिया ये तो धर फड़ा के ई लंबा सांस कथी ले लै छ, कोनो टेंशन न, सब चीज ठीके छै। बाबू ठीक है, माई काहे पहिने हमरा माई से भेंट करा दे, माई के मुंह देखबे। जा न जा न, घर में सुतल छै, आराम करै छै। घर ने माई, माई माई छिया माई। आ, हे भगवान, आइ जे हमर पुतहुआ ओ अपना मायके देखतै, बड़ी मन खुशी हेतै। एकदमसँ एकर तऽ दिमाग अपनेसँ भए गेल छै। बड्ड नीक। My, my, my छै, my. My, Sandhya बौआ गे, तू हमरा छोड़ के गेल तखन कोनी तोरा हमर याद अबै छलो से हमर बेटी केना रहत? केना तू हमरा छोड़ के चलि गेले माय? बेटी गे, हम जे केना के दिन काटली ना, हमर आत्मा जाने है, हमर मन जाने है। तू सब की बुझबी? तोरा सबके कते याद करे छलियै। माय, तोरा घर में दुखे तकलीफ भेलो तऽ तू कैला घर छोड़ के चलि गेले? तोरा हमरा लाभ चाही नहीं? बेटी के दुआर कोन मुँह लऽ के एती? टोल समाज की कहैत एहि जगह? ताहिके लागी नहि एलियो बेटी। माय, बेटा बेटी में तू कैला की अंतर करै छी? तोरे कोई के जन्मल तऽ भइयो, तोरे कोई के जन्मल तऽ हमहूँ छियौ। नहीं, एहन बात नहि बाज बेटी, हम मरि जेबै, एहन बात कहियो नहि बाजियै। तब तू हमरा छोड़ के केना चलि गेली? चल, तोरा माय से गलती भऽ गेलो बेटा, माफ कऽ दिन तू अपन माय के। माय, एहन बात नहीं बाज। माय, तोरा कथू कह के जरूरी नहीं हो माय, हम सब कुछ बुझ गेलिए। तू ककरा वजह से घर से निकलली है, नहीं निकललै, सब कुछ हम बुझ गेलिए। लेकिन माय, तू अते दुख तकलीफ केना के सहलही, हमरो सिखा देना माय। बेटी, माय समुंदर होय है। कतनो दुख कतनो तकलीफ आबि जाइ है तऽ माय सीना से लगा ले है, लेकिन एहन दुख वाला बात अपना संतान के केना कहते? नहीं सह सकते। ताहि दुआरे तोरा सबके किछु नहि कहली। माय, तू नहीं कर माय, तू हमरे लड़ा, हम तोहर बेटी छियौ ने, हम तोहर बारू जाइबो। बेटी, हम तोरा दूर आप कते दिन रहितियो? कतऽ सुनलिही बेटी माय के बाहर उठबा सकलक? माय, तू कनिके टा से हमरा पोसि पालि कऽ एते बड़का कैली आ तू आब बूढ़ भऽ गेली तऽ तोरा हम नहि राखि सकै छियौ, तोहर सेवा नहि करि सकै छी माय, हमरा ओतबो फर्ज नहि है। बेटी, जखन ते दूर आपस से बेटी के डोली निकले है, तखन ते पराई घर के इज्जत भऽ जाए है। जब हमर बेटा हमर साथ नहीं देलकै तऽ तोरा पर हम की आस राखू? तू तऽ कहुना दोसर के बस में छी, तोरा की कहि दियौ? चुप माय, तू नहीं कान माय, तू आब हमरा घरे चलि एली नहि, तोरा कतहु के दुख तकलीफ हम नहि देबू माय। हमर चिंता छोड़ तू, पहले चुप। तो तोरा कनी तो हम नहीं देख सके, तोरा एक पन्नुआ नहीं देख सके छी। हम हर दुख काटे ले तैयार छी, लेकिन हम अपन बेटी के खुशी देखे चाहे छी। चुप बाबा, हम गुण हमरा कुछ कहाँ भेलै? देखते हम कते बढ़िया छी, कते बढ़िया छी, कुछो नहीं भेलै बेटी का। माय। मर कनिया। हाँ काकी। कतऽ गेल रह झोरा झंटी लए कऽ? काकी, अहाँके मालूम नहीं भेल कि हमर माय हॉस्पिटल में भरना भेल है से? तोहर माय हॉस्पिटल में भरना छल? कथी भेल रह? कथी कहू काकी, एक गोरा छलै माय के ठोकर मारि देने, उहे से छलै भरना भेल हॉस्पिटल में। जे ठोकर मारि देलक से पकड़ेलक कि भागि गेल कनिया? भागि कऽ जेतै काकी कतऽ? पकड़ा गेलै आ जते हॉस्पिटल में खर्चा बिर्चा लगलै, जमे ओकरा से तिरबेलियै। बढ़िया केलक कनिया, ओकरा भेने पैसा तीरल ह और बढ़िया भेलै ने। ओ कनिया, ओकरा पुतहु के तऽ देखलियै घरे एलै, लेकिन बुढ़िया के कहाँ देखलियै? नहि देखलियै बुढ़िया के घरमे। कते खराब है काकी उ सब, एकटा साउस के नहि पाल सकलकै। देखह कनिया, बेटा बेटी जन्माबै छै तऽ कते भीड़सँ पोसै पालै छै आ एकटा मायके नहि पोसऽ सकलै। एहन बेटाके तऽ थूक करि कऽ आब चलि जैतियै हम। एहिमे काकी बेटा के कोन कसूर? उ मौगी अपना मुट्ठी में कऽ लेने है, जेना के उ नचाबे तेना के उ नचे है। शिवा के दिमाग नहि है, दिमागमे भूसा भरल छै, पढ़ल लिखल छै ने। देखऽ तऽ कनिया, शिवाके मातारि जे रनो बनो भटकै छै, लोग बड नीक कहै छै ओकरा। कथी करबै काकी, ओकरा सबके फिकिरे नहि है, तऽ एहिमे हम अहाँ कथी करि लेबै? आ कहलियै काकी, एना अहाँ कतऽ जाइ छियै? घास लऽ जाइ छियै। हेतै काकी, जाउ, लेट होत, हमहूँ घरे जाइ छी। ले जाउ। ओ हमरा कैला कहलकै, नहि भैयाके कहला नहि भौजीके कहला। हमरा तऽ कुछो समझमे नहि अबै ई बात। हमर भैया कते टेंशनमे रही मायके लागी। नहि कहबै तऽ भैया कथी कहतै से हमरा तू नहि कहले, एहन बात छुपैले हमरासँ। आय तोर ध्यान कतऽ हौ? नहि कतौ, कहाँ कतौ। चल। आय गे, आ तू जे माय के एना छोड़ने रहै छी आ माय खसि पड़ली तब आय तोर ध्यान कतऽ रहै आ कथी सोचित रहै छी तू? मेहमान, कैला अहाँ ओते पिताइ छियै? ओते कमजोर हम नहि छी, नहि खसबै हम। देखी, तू एगो बात सुन ले, घर के एगो काम हो या नहीं हो, लेकिन तू माय के ध्यान कऽ के रखिए। ताहि दुआरे माय के कोनो चीज के दुख तकलीफ नहीं होय के चाही। मेहमान, हमरा वजहसँ अहाँ सब कैला काम धन्धामे बरदायब? अहाँ सब काम धन्धा करू ने, हम बढ़िआँसँ रहब, हमरा कुछो नहि होतै मेहमान। देखियौ माय, अहाँके बेटा ओहन भऽ गेल, लेकिन हमरो घरमे अहाँके कोनो चीजके दुख आ तकलीफ होइत तऽ अहाँके बेटामे हमरामे कोन चीजके फरक? मेहमान, भले अहाँ हमर जमाइ छी, लेकिन बेटासँ बढ़ि कऽ छी। ओतेक ख्याल तऽ हमर बेटो नहि रखतियै ततेक ख्याल अहाँ रखै छी। खेनाइसँ लऽ कऽ पिनाइ तक सब चीजके व्यवस्था कऽ कऽ धऽ देने छियै, एहिसँ बढ़ि कऽ की चाही हमरा? बुझलियै ने अहाँ, मायके कोनो चीजके दिक्कत नहि होइके चाही। आ मायके दवाइ खिएलियै अहाँ? जाउ, दवाइ खिया देबै, टाइम भऽ गेलै दवाइ खियाबऽके। जाइ छी मेहमान, खा लेब दवाइ हम। होतै, जाउ। बाऊ बाऊ, अभी तरी गट्टा दुखाइते हो, केना के कोन काम करू आ नहीं करू? की करबी आब, काम तऽ करही पड़तै कि नहीं? सब नहीं सुख सुख जते, जरा फुनी के समय है, जरा आबे में निमन रहते। एगो जे सौतीन आयल छलियै से तऽ पाथियो दै छलक, हुनका देह के सुखो रहै छल, सब कामो धंधा कऽ दै छल। जहिया से गेलै उ। अहाँ छियै या हम अगना में खोजै छी, हम कहै छी कतऽ चलि गेलै। अंगना में कथी लागी खोजै छी? देखी नहीं छी हम बाड़ी में छी से। हमरा की पता अहाँ बाड़ी में छी। अच्छा, एकटा गप कहू, बैंडेज खुलल तऽ हाथ ठीक भेल? ये हाथ तऽ बैंडेज खुलि गेलै आ तैयो दुखाइते है, अभी 10-12 दिन और लगतै। डॉक्टर कहले रहै बैंडेज खोलला के बादो भारी भीड़ नहीं उठावे ला, दुखाइ है हमरा। हे भगवान, पागल छी अहाँ। जब डॉक्टर साहब कहने छलै जे भारी नहि उठबै ला, तऽ संध्या के हेतै 10 दिन आओर राखि लेती। संध्या के 10 दिन और केना राखि लेती? आ उ कहल कि जायब तऽ हम कथी ओकरा रोकि के रखियै? भगवान, तऽ जब समय एहन छलै, अहाँके दिक्कत है तऽ कहिती तऽ नहि रहितै। हे, उ बियाहल बेटी है, कोनो ओकरा घर में काम काज नहीं से अहाँके दूरा अगोर के रहतै। देखियौ, 2-4 दिन 10 दिन कहिती रहै ला तऽ नहि रहितै, एहन बात नहि। मेन गप, अहाँके बोली में तते मिठास है ने जे हटो बदम ललकारे झलकार के बजै छै, तऽ ओ रहत केना कऽ? ए, अहाँके बहिन है कि अहाँके मतारी? हम तऽ कोनो चीज नहीं छी। अहाँके बहिन हमरा लागी नहीं छलैया, अपना स्वार्थ के लागी, अपना मतारी के लागी छल कि हमरा लागी होला भौजाई के लागी भागल भागल ससुरा से। हाँ हाँ हाँ, यह बोली, यह बोली अहाँके काल है जे कोई अहाँ लग नहीं आबऽ चाहिए, तऽ यह कारण है। बजहू के तमीज नहीं किनको एक रत्ती। ए, बहिन गेला अपन काज राज करे के लागी आ अहाँ बहिन खातिर हमरा से लड़ै छी ने। बहुत बढ़िया बहुत बढ़िया। ओ अपन काम काज कर नहीं गेल है, अहाँ ओकरा रही नहीं दै छी, ओ रहतै केना कऽ? हाँ हम तऽ भगा देलियै, आग लगा देलियै ओकरा देह में। हाँ नहीं भगा देलियै तऽ अपन करू। हे ठीक है हम कऽ लेब, कोनो हमर हाथ नहीं ठीक भेलै, कनिका कनिका दुखाई ना, कोनो बात नहीं कऽ लेब जा। तऽ ठीक है जाउ करू, हम हमरा नहीं कोनो मतलब है कोनो काम। गे गे एकरा जे छोड़ दियै त माथा पर चढ़ के नाचे लगती हमरा सब मतारी बेटा बहिन सब। बुझाइ सब कोइ सुति रहल है। देखियौ लाल पुर्जा कतऽ नुका के रखलिए जे हमरा समझ में नहीं अभी। खोजलिए तऽ भेटबो नहीं केले। कतौ तू बुढ़िया लाल पुर्जा नुका के राख, लाल पुर्जा ओकरा तऽ हम अपना हाथ में कहिए के छोड़बै। हाँ शिवा बौआ। हाँ काकी। शिवा बौआ अहाँ से बहुते जरूरी काम रहे हमरा। हाँ कहू ना काकी, कोन काम है? बौआ जे स्कूल में अहाँ पढ़बै छियै ना तै स्कूल में हमरा पता के नाम लिखबै के छै, केना हेतै? ए काकी, जहिया से माई हरेले ने तहिया से हम स्कूल कहाँ के जाइ छियै। आ अहाँ पोता के नाम लिखबे के है कि ने तऽ स्कूल में जाउ ना, टीचर सब हेबे उ नाम लिख देते। अच्छा हेतै बौआ हेतै। एकटा बात कहू बौआ, अहाँके घरमे जे एते उड़ी बीड़ी लगेने यऽ, अहाँके कनिएके हाथ यऽ एते तहस नहस करैके? ए काकी, जे गप अहाँ कहै छी हम सब कुछ बुझै छी, लेकिन हम करिए कथी? हमहूँ तऽ मजबूर छी ने। एहनो कहूँ मजबूरी भेलै बौआ मायके घरसँ बेघर करनाइ अछैत बेटा एहन खुटा सना। कह तऽ बौआ कते दुख काटि कऽ कते भीड़सँ तोरा पोसना पालना छ तोहर माय, पढ़ेना लिखेना छ, से हमरा आरके जानै छै। भीतरीमे हमरा आरके चलि आबै छै दर्द कननाइ। काकी ओ चीज हमहूँ जानै छियै। हमर माय बचपनसँ हमरा पालि पोसि कऽ बड़ा केलकै, पढ़ौलकै लिखौलकै, हमरा नौकरी भेलै। आ जब हमर मायके सुखके दिन एलै तऽ हमर माय घरसँ से गायब भऽ गेलै। आइ हमरा कते तकलीफ होइए, हमरा सीनामे कते दर्द होइए मायके लेल से हम जानै छियै। वही टेंशनसँ नहि हमरा इसकुलमे नीमन लगैए, नहि कोनो काम धन्धा करैत नीक लगैए, नहि हमरा खाना खाइत नीक लगैए। हर वक्त जे हम एतऽ ओतऽ एम्हर ओम्हर घुमि फिर कऽ मायके खोजैत रहै छियै, लेकिन हमर माय कतऽ चलि गेलै जे हमरा मिले नहि रहलै। बौआ शिवा सब गप हम बुझै छियै, तोहर एको रत्ती गलती एहिमे नहि छौ, पूरे गलती छौ तोरा कनियाके, तोरा घरवालीके। ओ छन्नर दए कऽ तोरा मायके निकालि देलकौ घरसँ, पूरा टोलके लोक जानै छै। लिए चाची। नहि कानू बौआ, नहि कानू, भेट जेतै भेट जेतै, लिए जाओ। छोड़ि दे ने बेटी, कते तेल लगाबी, भऽ गेलै, जो ने आराम कर ग ने तू। गै माय तू केना बजै छियै? अतबो जे नहि हम तोरा सेवा करू तऽ तू केना कऽ जल्दी ठीक हेबही? बेटी खाली तू हमरे सेवा करे मना रहबी तऽ केना होतौ? देखी तऽ मेहमान समधी भरि दिना दुनूटा काम करैत करैत मरैत रहे है, ई नहि नीक लागै हो हमरा। गै माय तू हमरा लागी बचपन में की की नहि करली, तोरा कोनो दोसर बेटी हौ से कह देतौ? तोरा लागी हम अतबो नहि करि सकै छियौ। कर सकै छी बेटी, लेकिन एगो बात कह, तोरो घर दुआर हो, घरवाला हो, ससुर हो, आँय ओकरा सबके नहि देखबी, दिन भरि हमरे सेवा करे मन रहबी, समधि मने मन की सोचैत हेतै से कह न। माय ओ गप छोड़, ओहि राति कथी रहू भेल से तू घर छोड़ कऽ चलि गेल रही? छोड़ न बेटी, बीतल बात कथी ले याद करबिही आ कथी ले सुनबी, छोड़ो बात। से बात नहीं हम बुझै छी माय, हमरा सबके कुछो नहीं जानकारी हो, तोरा हमर क्रिया हो, तू हमरा कह, तोरा कही पर तू माय तोरा साथ कथी भेलू से। ठीक है, तू सुनही चाहे छी ना तो सुन। कथी सुतू? अहाँके कपार सुतू? अहाँ सुतू ना भरि मन, अहाँके सुतना से फुर्सत नहीं है। कथी ले एना हमरा पर बजै छी? कथी हम कहि देलियै अहाँके? कोन गलती बात कहलियै जे एना हमरा पर बजै छी से कहू तऽ? हमरे पूछै छी अहाँ पिताल छी, अहाँके कोनो चिंता फिकिर हबा कि नहीं हबा? आँय हमरा बात के जे अहाँ वैल्यू नहीं कर छियै कि हम अपने लागी कहै छी से पंती अहाँ अपना नाम पर कहलू। आइए सुरबटा आय आदमी, हम कथी बजै छी से अहाँके दिमाग में घुसैए कि नहीं घुसैए से कहू तऽ हमरा पहिले, कि हमर बात के कोनो हवा में उड़ा देले छी। कथी ले अहाँ एना हमरा पर झड़ै के बजै छी से कहू तऽ? अहाँ तऽ हमरा एते मजबूर कऽ देने छियै जे अपना मायके हम एक हाथ सेवा नहि करऽ सकै छी, आ कहै छी सम्पत्ति हम अपना नाम पर लऽ लू ताकि अहाँ ओहिमे से हिस्सा लऽ सकी, ताहि दुआरे। हाँ हाँ, सबसे खराब हम ही नहीं छी, सबसे खराब चंदे है टोला में, और के है खराब? सम्पत्ति के लागी हमरा बेटा से झगड़ा करे के। देखू हमर बात मानै छी तऽ कथी कहै छी, काल्हि भोरे उठ के दुनू मतार बेटा मालपोत जाओ आ यहाँ अपना नाम से पूरे सर संपत्ति कऽ के आउ ग। आ अगर जे ई काम नहीं भेल तऽ हम ही 2-4 दिन में घर से टाप भऽ जायब, दुनू मतार बेटा फैल से रहब। ए से बात है माय। हाँ बेटी। तऽ तू अतऽ खालिए हाथे अयली, लाल पुर्जा सब कतऽ धैने छी कहाँ? देखी बेटी, जहिया घर छोड़ि कऽ गेलियौ तऽ हमरा रहैके लागी कतहु ठहर नहि रहै, कोनो जगह नहि रहै, तऽ जङ्गल झाड़मे जाकऽ रहली। आ ओहे बीचमे एगो अमर नामके लड़का अयलै, ओ हमरा बड्ड ख्याल रखलकै, बड्ड ध्यान रखलकै, खाइसँ लऽ कऽ सब चीज, हॉस्पिटलो वएह लऽ कऽ गेलै, वएह हमर जान बचेलकै। ओकरे रहै लाल पुर्जा, ओकरे राखै लए दऽ देने छी। बुढ़िया के एको रत्ती दिमाग नहि। ओते बड़का कीमती सामान ओ के केकरा ने केकरा दऽ देलकै, जान नहि पैली। आ ओकरा केना दऽ देलकै? ई बुढ़िया तऽ साफे पागल है। ओकरा आब हम कतऽ जइयै खोजै? माय, तू ओहि आदमीके लाल पुर्जा दऽ देली तऽ तू ओकरा चिन्है छियै? बेटी, चिन्है तऽ ओकरा चिन्है छियै, लेकिन ओकर घर दुआर सब नहि देखने छी हम। ओकर मुँह देखबै तऽ हम चिन्ह जेबै। तू जे घरसँ निकलली तऽ तोरा एतऽ नहि भेलू आब हम पढ़ाइ छलियौ ग, तू तऽ कमसँ कम बेटी लैते दुनिया भटकऽ गेली तब ने तोरा एते मोन खराब भऽ गेल हुआ। देखी बेटी, हम जे एहिजा चलि अयतियौ तऽ पूरा टोलाके लोक तोरा ताना मारितियौ, कहितियौ अकर माय कथी केलकै, अकर बेटा पुतोह नहि राखऽ सकलकै, बेटी जमाएके दुआरि ओगरऽ एलै। उएह लागी नहि एलियौ बेटी, जतऽ मन भेल ततऽ हम गेली। आब हम कथी करू, हमर समये साथ नहि देलकै तऽ हारि कऽ आबऽ पड़लै बेटी जमाएके दुआरि पर। माय, एहन बात तू नहि बाज। तू हमरा ला की नहि करने छी, हम तोरा खातिर नहि करि सकै छियौ? कनिया, कोनो बात नहि। मायके सेवा करै छ, खूब नीकसँ एकरा सेवा कर, सेवेके आगू तोरा नेवा भेटतह। छोड़ि दही बेटी, समधी एलै, जो ने समधीके खाय लए दही ने, जो। नहि नहि कनिया, छोड़क, अखनी नहि खेबै हम। आ कहलू समधिन, तबियत केना यऽ, सुधार भेल कि नहि? हँ समधी, पहिलासँ बहुते सुधार छै। गै, खाना नहि खेतै तऽ चाय बना ने दही समधीके, जो ने। नहि नहि कनिया, चाहियो नहि पीबह हम। आ कहलू की समधिन, बिना मतलबके हम अपना कनियाके परेशान नहि करै छी, ताहि दुआरे हमरा इच्छा नहि मानैए अखन कुछो खाय पियैके। तऽ केना समधी, हमर बेटी अच्छासँ सेवा संस्कार करैए अहाँके? टाइम टेबलसँ खाना पीना दैए? नहि कोनो कमी कमजोरी तऽ नहि? नहि नहि समधिन, एहन कोनो बात नहि छै। ई पुतोह या बेटीमे बुझियौ फरक नहि छै, अपनो बेटीसँ बहुत करैए। की कहब, एहन पुतोह तऽ नसीबे वलाके भेटै छै। हँ तऽ सेहे समधी, कोनो चीज करत तऽ कहब, संकोच नहि मानब, हम एकरा समझा बुझा देबै। गै बौआ, जो ने चाय बना ने दही, उठ जो। नहि नहि समधी, एहन कोनो बात नहि छै। हमरा तऽ कहै छी जे बापके की कहै छै जे बेसी मानैए, बापोसँ बेसी। अच्छा ठीक है, जो बेटी, धान पसारना छै दूरा पर, लारि दिहे, जो न, टटा जेतौ। अबै छी हम धान लाबि। ई बात नहि छै समधिन, बहुत करैए हमरा, बड्ड करैए, जानसँ बेसी करैए। आ बेटा, हम जाइ छी माल जालके दुआरिओ पर देखब। होतै समधी, जा। भैया। हाँ कनिया। एम्हर कतऽ गेल छलियै ग? कनिया, देखै ने छ मूड़ी पर बोझा है, खेत गेल छलियै, आओर कतऽ जेबै? भैया, काकी के कोनो था पता लागल कि नहि? कथी करियै कनिया, तकैत तकैत तऽ थाकि गेली, कतहु नहि मिलै है। तऽ आब हम कथी करियै, कुछो हमरा फुरेबे नहि करैए। भैया, कि काकी संध्या घर तऽ नहि चलि गेल? केना बात करै छ कनिया, हमरा बहिन हुए जे हमर माय रहितै तऽ की हमरा नहि कहितै? हमरा से छुपा कऽ रखितै ओ? कोन ठीक, भऽ सकैए भैया कि चोरा छुपा कऽ ओए काकी रहैत होतै। ए, जेना हमरा बुझाय तू देख कऽ एलह गऽ तेनाहिते बजै छ। तू देखलहक अपना नजर से? कहाँ देखली भैया, देखती तऽ कहती नहि अहाँके, अनुमान तऽ मात्र लगौली। कनिया, बिना देखल कोनो बात नहि बाजह। हँ, देखने रहै छ तब मात्रे बजिह। आँय? बुढ़िया वाला, अब अहाँ के स्कूल जाय के लेट नहीं होइया? खेत में गए छली, चलू चलू चलू, स्कूल के लेट होइया। अभी तक एकरा है अथी धऽ लेले। कथी ले अहाँ एते चनकऽ लगली? 2 मिनट रुकिए गेल तऽ कथी भऽ गेलै? हाँ, इहे 2 मिनट जे अहाँ खेत में काम करतियै तऽ कते नीक होइतै। आ ये बतियाइ छियै तऽ बेकार में तऽ होइ है। आँय, कहै छली हमरा लेट होइया, लेट होइया। चलली कि नहि चली? अगाड़ी बढ़ू। हाय कनिया, तोरा कोनो काम धंधा, गाड़ी बढ़ू नहीं है? ए, काग जकाँ ओना केना टाइ टाइ करै छी, जाइ छी कि नहि? हाय कनिया, हाय, कथी बजै छलो हमरा घरवाला जोरे? हाय। कहाँ कुछ पुछली दीदी, मात्र काकी दिया पुछली भेटलै कि नहि। ए तोरा कोनो काम धंधा नहीं भेटियो, भरि दिन इहे खोदियारे पड़ै छौ ह कि केकरा कथी भेलै नहीं भेलै, जेना कि हमर साउस ने तोरे मतारी रह। हमरा पर कैला पिताई छी दीदी, हम कहाँ कुछ वन पूछे देली से। ए बड़ बुढ़िया पर माया दया लगै छौ न त जा खोज के आन दो तोही, कहाँ गेलो कहियो खोजे लागी। अभी ये बाटे घाटे घर वाला के रोज। माय कथी करै छियै? साग बना दै छियो। चल ना दालि के पानी छी निकालि देने, पी ली है, देह में ताकत लगतौ। धू, हम नहीं पीबो दालि के पानि, जो मेहमान के दऽ दिए पीते, वो तो भरि दिना काम धंधा करते रहे है। गई माय तू ओकरा लागी कथी टेंशन लै छै, उ तऽ कुछो खा ले है, तोरा मन खराब हो तऽ तू पीबही तऽ तोरा ताकत हेतौ। गे बेटी हम नहीं पीबो, हमर तबियत ठीक भऽ गेलै, जो न। My लाल पुर्जा अनजान आदमी के देनाइ जरूरी छलै, अते कीमती सामान। अहाँ के केना का मालूम भऽ गेल से माय लोक के देने है? एगो तुए होशियार छी, हम नहीं बुझी छी से। My अभिये चलू ओकरा लग से लाल पुर्जा लऽ के अबै छी। ये यहाँ पागल छियै, माय के कते मन खराब है, केना का माय जेती लाबला, मन ठीक होय दियौ न तब न बुझल जेतै। तुए बुझी छी my तऽ कते नीक खैबे करे, चलै बुले है, तबियत तऽ ठीक भइए गेलै ने, आब कैला नहीं जेती my? ये अहाँ केला नहीं बात बुझी छियै, तुरंते माय के मोने ठीक भेलै आ यहाँ ओना जे करै छियै फेरो लऽ जेबै आ कहीं जाड़ उड़ लागि जेतै फेरो मन खराब भऽ जेतै। कुछो नहीं होते, अभी हम माय के लऽ जेबै तऽ लऽ जेबै, तू बीच में नहीं बाज। आँय रो पटिया, कतऽ कहै छी समधिनी के लए जेबै? देखो ना बाबू, माय के तबियत ठीक भऽ गेलै ने तऽ कहलियै ती धामी गुनी लए देखा दीती ने तऽ आरो नीक रहितै। नहीं बाबू से बात नहीं है। तू बेसी बुझी छी, अपना से बड़का आदमी बात करिए तो बीच में नहीं बाजे के चाही, ओतबो नहीं उ सिखै ने। सब अपन दिमाग लगबऽ लगैत रही। कोठियो तऽ ठीके कहै छै, आब ठीक भेलै दवाइ दारू खेलासँ तऽ कमसँ कम धानियो गुनी के देखा देतै तऽ बढ़िआँ ने हेतै। बाबू के कही से कही कथी, एकरा बेटा के माय के संपत्ति पर लोभ लागल है। कनिया की सोचऽ लगलह तोहर? नहीं बाबू नहीं कथो, चल माय चल जाइ छी साग बनबऽ। लऽ जाइ छियै एनाहिते चलि जेतै, चल। ताले खेत बाली हेतै ताले तऽ साग तोड़ि कऽ पूरा अथिये करि लेबै। चोरा कऽ साग खाइमे तऽ मजा ही कुछ और रहै है। कहैत रहै छियै कनियाके मोनसँ नहि बहराइ छै, कहैत रहै छै खेतो पथार देखिए एकदम सरिसो या तोर तऽ मचल छै खेतमे, लेकिन जाय केना नहि लै छै, हम जब अयबै तबे टा, नहि तऽ नहि आबै छै। की करबै, कते बूढ़के काम कोन छै, भरि दिना खटैत रहै छियै, बाधेमे रहै छियै ई बालि झालि देखै खातिर। आरो लगै छै जेनाकि ई खेतमे के छियै, हमरा खेतमे बीचे खेतमे छै। देखी तऽ हेगे हेगे तोरा एको रत्ती लाज शरम नहि होइ छौ? अगे निर्लज्जिया खचरबी, निकल जल्दी खेत से, निकल के आ तऽ आर भैया तऽ तू निकल जल्दी। देखी अते भीड़ से खाद पानि दए कऽ तोरे लए सखगर छौ की छौ खोजामे, निकल तऽ देखबो, निकल जल्दी अतिया। आइ हे कनिया तोरा मनमे विचार भेल एको रत्ती शरम भेल जे से एहन तोरी के एहन के धांगै छियै? ए एहिमे एते खाद पानि लगल जे बेटा बेटी ने जे पोसना छियै, तू साग खाइ लए हैं? काकी कैला ओते पिताई छियै, साग खाय के मोन लागल रहे तऽ तोड़ि लेलियै खेत में आबि कऽ, हम की जाने गेली अहाँ के खेत यऽ। जब तोरा साग खाइके मन रहै तऽ हमरा पूछे ने पड़ै छै जे हँ माँ हम कनि एक मुट्ठी साग देतै तऽ हम की चण्डाल छियै हम साग तोरा नहि देतियै हैं एहन एहन गलती काम केना घुरै छै पुतोहु भए कऽ ए काकी एक रत्ती साग के लागी अहाँ एना पिताइ छी तऽ लऽ लू अपन साग नहि लेब हम साग मरब तऽ लऽ कऽ जेबै ऊपरी मे लए कऽ हम नहि जेबै सम्पत्ति तऽ लुटा देबै लुटे ने घुरै छियै ए काकी हमरा एगो बात कहू तऽ बिजली काकी जे घर से बाहर गेलै तऽ कथी लऽ कऽ गेलै कुछो लऽ कऽ गेलै अहाँ केना ओना करै छी काकी हमरा से कहू तऽ तू जे एहन बात बजै छ कनिया हैं बिजलिए नहि तऽ बेटा पुतोह सबके छै बिजलिए नहि हेतै हमरा हमर बेटा नहि छै ओहे निशौख बिजलिए काकी जे काम धाम करै छलै तऽ बेटा पुतोह कते मानै छलै उहे गिर पड़लै काम कर नहि सकै है घर से जे चलि गेलै कोइ खोजहुला जाइ है दुनू प्राणी कानमे तेल धऽ कऽ घरमे सुति रहलै बैठ रहलै हँ हे कनिया नहि जाइ छै खोजै लए हे काकी कतऽ जाइ छै खोजऽ लए नहि जाइ छै दुनू प्राणीमे से कोइ नहि जाइ छै हा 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 देखऽ कनिया जब बेटी ने जाइ छै खोजै लए तऽ दुनियामे के जेतै कतहु बौआ ढहना कऽ मरि जेतै जा ठार देख करू ओकरा सबके बात कहलियै काकी साग तोड़ू कि छोड़ि दू आब नहि कनिया तोड़ि ले आब हम छियै सामनेमे तऽ तोड़ि ले हम एक मुट्ठी घास छिलै छियै हेतै काकी तोड़ि ले तोड़ि ले आब शौख भए गेलै एहन मन भए गेलै हमहूँ कनि घास काटि लै छियै चट चट कऽ ई बुढ़िया गेलै तऽ गेलै कतऽ कतौ नहि मिललै संध्या घरे ने तऽ चलि गेलै ओहू दिना ई सौतीन बतियायल केकरा दुनू से आ पड़ोसमे जाके बतियायल ओहू दिना ओ हड़बड़ा के रहै चलि गेल छोड़। कथी करै छियै बर्तन साफ करै छियै देखै नहि छियै एहिमे पूछे वाला कोन बात है कहलियै कि मायके तऽ सगतर खोजि लेलियै कतहु मिलै नहि है आब कथी करियै कतऽ खोजियै आइए कथी कहलियै कहलियै सगतर तऽ खोजि लेलियै मिलै नहि है कतहु माय आब कथी करियै आब खोजनाइ छोड़ि दै छियै ओनामे तऽ कामो धन्धा बढ़ जाइ है तऽ अपना काम धन्धामे आब लागि जाइ छियै हाँ तऽ कथी करती तऽ ठीके तऽ अहाँ सोचलियै सुनू हमर बात अहाँ अपना दिल पर पत्थर रखू अहाँ बुझियौ माय मरि गेल अहाँके कथी बजला कथी बजला कथी बजबा कथी ने से दिमाग नहीं उतरा हैं जे मुंह में वसा दै छी बच्ची मन हे हमरा बो के तेजी नहीं देखाउ जाओ ना बड़ my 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 कर ले छी त माय लेकिन चल जाउ जता तता ही तू क्या न गेलही माय के ममता माय रही तो तब ना तू बुझती माय के लेल दर्द की होय वो हम जानै छियै बढ़िया करै छी बहुते बढ़िया हमरा ताना मारै छी ने माय के लेल कथी हम कहाँ के आयल छियै कि हम केकरो कोइक से जन्म ले ले छी हम नहि सोचले रहली कि हमरा माय के लेल ताना मारत तोरा हम ताना मारै छियौ कि तू हमरा ताना मारै छी हमर भाई जे बाहर में है उ जे बुझते तऽ जान छी की होत ओकरा कते ओकरा दिल पर चोट लगतै कते मन में तकलीफ होतै ए तऽ अपना भाई के ज्यादा चिंता होइए ने आ हमर नहि एना करू सब चीज छोड़ि देऊ हम अहाँके रोकले छी कि अहाँ अपना माय के नहि खोजे जाउ कहियो कहलियै जाउ खोजबे ने हमर माय तऽ हम खोजबे ने खोजबे करबे जतऽ मिले ततऽ हम खोजबे करबे सबसे खराब हमे छी सबसे खराब हमे छी हमरा बुझाइए कि एकरा हमरा हाथे खून लिखल है खून लिखल है अभी हमरा जिंदगी भर जेल में रहे पड़ता है लेकिन एकरा हम साफे का काट के देबे साफ के मार देबे एकरा हम। केनो कके ई अमर आदमी है के एकरा केनो कके हमरा पत्ता लगबऽ पड़तै हमर जिंदगी बनबऽ के लागी उ लाल पुर्जा केनो कके हमरा हाथ में आबऽ पड़तै हमरा ओहि लागी कुछो करऽ पड़े तैयो हम उ लाल पुर्जा तऽ लेबे करबै खाली ई पत्ता लागि जाओ ई अमर आदमी है के कन्या बिजली काकी काकी कथी लग चकै छ हम छियै बिजली काकी नहि छी सपनै छ काकी हमरा बुझायल बिजली काकी हमरा ला आयल छै हमरा माथा के सेहर आबै छलै लेकिन अहाँ छलियै है कनिया उ कतऽ से एतऽ बिजली काकी तू तऽ सपनाइ छलह उ तऽ बौआ ढहना गेलौ ओना कतऽ छ नहि छ काकी ओ सब छोड़ू अहाँ कहू ने कोन काम से एलियै देखो ने कनिया हमरा घरमे तऽ पियाउजे सठि गेलै से छह तऽ दए ने आधा किलो हटियासँ लाबबै ने तऽ दए देबौ तोरा पैंचे लाबऽ ए प्याज लेबै काकी चलू ने घरे में काकी जोहि कऽ दऽ दै छी चलू जा बेटा तू कखन से हमर गोर जँतै छी हम तऽ पूरा नींद से सुति गेल छलियै अखन ते तोरा देखली न सुतल तऽ हम जाते लगली रे बेटा तू तऽ अपने भरि दिना बानर लेखा एना से एना कूदै छी ओना से ओना कूदैत रहै छी तू अपने हेबी थाकल जो ने आराम कऽ लिअ बेटा जो ए माय हम तऽ रहै छी खेलैत आ तू भरि दिना काम करैत रहै छी देखलियौ थाकल तऽ जाते लगली बेटा शिवा आइ तऽ तू छोट छिन छी तऽ हमरा माँ नहि दानै छी नहि काल्हि तू जुआन हेबी तू बियाह शादी करबी तऽ थोड़ी ने तू अपना माय कते माया कर सकबही भूलि जेबही ताहिके लागी तू चिंता नहि कर तू खेला हमर चिंता एक रति नहि कर बुझलही हे माई तू तऽ हमरा लागी भगवान छी तू ही तऽ हमरा ई दुनियामे लाबली हे माई तोरा हम केना भुला सकी ले चुप बुद्धू छी या सुत अते सुत हमरे लग सुत सुत ले आराम कर आ खेलै लए कूदै लए नहि जेबही सुत की पता आइ कैला एते शिवा के याद आवे है हमरा हमर मन एते कैला घबरा है से नहीं जाए हमर बेटा हमरा कते मानै छलै बिना हमरा पूछत कोनो काम नहीं करे हमर बेटा हमर बेटा हमरा लागी परेशान होते कते दिनसँ शिवाके आवाज नहि सुनने छी से तऽ हमर मन पूरा बेचैन होइ है छौड़ा लए फोन करू कि नहि करू नहि बात कऽ लै छी शिवासँ तब ठीक रहतै उठा ने बेटा फोन तोर माय तोरा खातिर तरस रहल हो माय के कनियो याद नहीं आवे हो रे शिवा कैले ने छोरा फोन उठावे कथी करू माय कतऽ फोन लगबै छियै कहाँ कतौ फोन लगाबै छलियो बेटी तोरे मोबाइल देखै छलियो माय हम चौरी जाइ छी कनी तू घर ही नीक से रही जो बेटी जल्दी आबि जियो असगरते रहै छै अंगनामे तऽ नहि निमन लगैत रहैए होतै माय जल्दिए चलि एबै हम छौड़ी चलि गेलै एक बेर आओर शिवा लए फोन लगाबै छियै जा फोनो नहि लगे तभी तऽ घंटियो जाइ छलै कथी भऽ गेलै किछो नहि समझमे आबै है हमरा तऽ लाउ ने खाना कते देर लगबै छै हे यार लाइली रुकू ना अहूँ की ना एक ही रात में हड़बड़ा जाइ छी खाना खाने में टाइम नहीं लगी तो अरे शिवा भरि दिन कतऽ छली ग खेली नहि भुखले छी गे मामी हम कहाँ कतऽ गेल रहियै साथी और जेना खेले लए गेल रहियै ए खेलऽ गेल छली? अरे बेटा, जते खेले पे ध्यान हो ओते खाए पिए पे ध्यान देबी तऽ कम से कम मोटेबी तऽ तू। तोरा नहीं मोटाई के कारण से हम बात सुनैत रहे छी तोरा बाऊ से। अच्छा छोड़ू बात सब, ले भात खो पहले, भूखले प्यासे खेले मन रहे है। ले हम तो मम्मी खेना चाह खाऊ ना। रे शिवा तू जिद नहीं कर, हम खेना छी, तू खा ले रे, तू खा लेबी तऽ बुझबै हमर पेट भरि गेलै। ले खो ले। पहले अहाँ खेबै तऽ हम खेबै, नहीं तऽ नहीं खेबै। तू खा ले हम खा लेबै। ले नहीं पहले अहाँ खाओ। तोरा से ना तू एते जिद करऽ लगै छी ने बेटा जे हमरो समझ से बाहर रहे है। ठीक छै ले, हम ही खा लै छी पहिले। नहीं हम अपना से किए। हमर बेटा नहीं पागल है, एकदम पागल। ले ला खियो। अब तू चुपचाप हो, हम खेलियो ना। हाँ एने बुद्धियार बच्चा जकाँ खा ना ले। ला। की भेलिए? खाउ ना। कैला मुँह लंग से कर रोकि देलिए? हमरा नहीं खिए, हमरा खाए के मोने नहीं करी। हमरा माय के बहुत याद आबे। आइए तो एहिमे अहाँ कथी करबै? न खोजतियै तऽ एगो कहती कि नहि खोजलकियै, अहाँ तऽ खोजिते छियै ने। आब नहि भेटी तऽ अहाँके एहिमे कोन दोष है? अहाँ अपन शरीर पर कनिको ध्यान दै छियै? देखियौ तऽ गलि के अहाँ केहन भऽ गेलियै टेंशन से। हमर माय केना हेतै, कतऽ होतै, कोन हाल में होतै, खाइत होतै, भुखले रहैत होतै, कोनो ठीक है? एहि दुआरे हमरा खाइके सापेक्षे नहि करी, नहीं खायब, लऽ जाउ खाय। आइए जब अहाँ के खाए के न रहैया तो अगतिये खेला ने कहै छी कि हमरा खाए बेर में माँ के याद आयत, बाप के याद आयत, खानदान के याद आयत। तो हमरा बेसी दिमाग नहीं खराब कर, बुझलियै? अब नहीं खाए के इच्छा तऽ हम केना खा लेब? केना खा लू? ई खाना जे कढ़ा गेलै ओहिमे माछी भिनकतै कि न भिनकतै? आ कखन तो जे कहली ना हमरा खाए ला दू तो हम खाना बनावे नहीं जायब, ये खाना के हम अहाँ दे के खियाएब। ठीक है, हमरा इएह देब खाए ला, हम इएह खा लेब, लऽ जाउ। वो अपने तो घर से निकल के चल गेल आ यहाँ बुझाए मतारिये के शोक में ई दुनिया छोड़ के चल जाए। तो हमरा टेंशन हेबे है, ऊपर से और अहाँ हमरा टेंशन दिए, बुझलियै? जाओ, हम कहै छी ने हमरा थाली आराम से जाओ, लऽ जाओ। ठीक है नहीं खाओ, देखै छी कते दिन भूखले रहै छी, मतारिये के शोक में बैठल बैठल अहाँके पेट बढ़ जाए। तो ए एनी तू कतऽ जाइ छियै? ए एनी तू कतऽ जाइ छियै? नहि कतौ, घास आनऽ जाइ छी। एनी आ। कथी कहलियै? कहलियो कि घरे के हव? घरे माय छै। बाबू का हव? किया नहि गेली? बाबू कतऽ गेली हमरा नहि मालूम। आ एगो बात तू कहता, माय के लऽ के हम लाल पुर्जा लाबऽ जाइत रहियै तो तू बीच में केला टांग अड़ेली? अहाँके मोनमे कथी हब? अहाँ माय के लाल पुर्जा लऽ कऽ कथी करऽ चाहै छियै? देख, हम अपना लागी नहीं सोची छी, पूरे परिवार के लागी सोची छी। माय के लाल पुर्जा लऽ के ओकर जते संपत्ति ने सब हम अपना नाम पर करेबे। अहाँ पागल भऽ गेल छियै? अखने गांव समाज के लोग कथी कहतै? साउस के जमीन लऽ लेलकै, पूरा प्रॉपर्टी लऽ लेलकै, सभे लोग हंसतै। कनियो नहि सोचै छियै। तू देख, तू अपन मतारि के सुख देखऽ चाहै छी कि नहीं देखऽ चाहै छी? हाँ, माय के हम सुख देबै, लेकिन ओकर संपत्ति के हमरा लोभ नहीं है, बुझलियै? तोर भौजी तोरा घर में की की खेल कैने हो से तोरा मालूम हो? उहे संपत्ति के खातिर तोर माय के घर से निकाल देने। कहू तो वही संपत्ति के खातिर भौजी माय के घर से निकाल देने है, आ यहाँ वही संपत्ति पर नजर गरेने छियै। यहाँ के नीक बात बुझाइया? तोरा जतबे बुद्धि रहतो ने ओतबे तोहर दिमाग काम करतो। भागे ऐसे। तो अहूँ कान खोल कऽ सुनि लिअ, हमरा माय के संपत्ति पर कहियो नहीं लोभ है आ नहीं कहियो रहते, आ हमरा नहीं चाही माय के संपत्ति। ए बेसी नहीं बात, जतबे है ततबे में हमहूँ खुश छी। ए जो जो निकल। तोरा नहीं चाहिए ने संपत्ति, हमरा चाहिए, ओहि के लागी हमरा जे करे पड़े। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।